पुरान साल यानी कि 2025 बीत गेल, नव साल आबि रहल अइ। तऽ कविताके भाव नव सालके लऽ के अछि। नीक लागत आशा करै छी। कविताके शीर्षक छै एकटा आओर नव साल संग नव हौसला। कि नव साल आबि गेल, बीतल साल नोर बनि आँखिमे ठहरि गेल। कि नव साल आबि गेल, बीतल साल नोर बनि आँखिमे ठहरि गेल। किछु सपना अधूरा रहि गेल, किछु अपन लोक छुटि गेल। कि नव साल आबि गेल, बीतल साल नोर बनि आँखिमे ठहरि गेल। किछु सपना अधूरा रहि गेल, किछु अपन लोक छुटि गेल। कि कतेक किछु सहलहुँ चुपचाप हम, कि कतेक किछु सहलहुँ चुपचाप हम, ठोर पर लेने मुस्की नोर नुकेलहुँ हम। लागैए नव साल कहि रहल अछि, कि लागैए नव साल कहि रहल अछि, आब कनि जीव ली अपना लेल हम। कि नव साल कहि रहल अछि कि आब कनि जीव ली अपना लेल हम। जे नहि घुरि औता हुनका याद बना लिअ, कि जे नहि घुरि औता हुनका याद बना लिअ, जे संगमे छथि हुनकासँ जी भरि स्नेह लऽ लिअ। कि जे नहि घुरि औता हुनका याद बना लिअ, जे संगमे छथि हुनकासँ जी भरि स्नेह कऽ लिअ। नव साल कोनो नव जादू नहि करत, कि नव साल कोनो नव जादू नहि करत, बस टूटल मोनक हिम्मतसँ जोड़ि, कि बस टूटल मोनके हिम्मतसँ जोड़ि आगू पथ प्रदर्शित कऽ लिअ। कि नव साल कोनो नव जादू नहि करत, बस टूटल मोनके हिम्मतसँ जोड़ि आगू पथ प्रदर्शित कऽ लिअ। नया सालक अहाँ सब गोटेके ढेर रास शुभकामना, संगे महादेवसँ प्रार्थना जे सब गोटेके कुशल मंगल और स्वस्थ राखथि। जय मिथिला, जय मैथिली, हर हर महादेव।